भेल दालि भात? ठीक है, दालि तऽ बढ़िआँ है, बहुत नीक। ठीक तऽ यऽ, लेकिन अहाँके जे बाप जे यऽ की भऽ पूरा गेल? गाँवमे शोर मचेने छी। कथी शोर मचेने छै? की भऽ गेलै से? अहाँके नहि पता हैत जे पूरा गाँवमे शोर मचेने छै जे हमरा पुतहु खाय लेल नहि दैया, खेनाइ बनबैया तऽ केहन दिन भात गिल कऽ के दैया, दालिक पानि बहा कऽ दऽ दैया। हँ। आ ये एक दू आदमी हमरो कहलक, लेकिन आब की करबै, की पता कहूँ गाँव वाला सब जे छै झगड़ा लगाबऽ के कोशिश करैत हेतै। एगो बात कहू आँय? जे जे हम बुढ़बाके दै छियै सएह हमहूँ खाइ छियै, सएह अहूँके दै छी। हँ, लेकिन ई जे गाँवमे जे नचबै छै, कतहु भऽ कऽ रहतै बुढ़ौरा? हँ। ये अहाँ केओ कहलकै नहि? अहाँ सुनलियै कि केओ कहलकै अहाँके? हे कहत यौ, बुझलहुँ, कहलक हँ। ओनाहिते थोड़े ने सुनि लेलियै। चलू, एगो आदमी झूठ बाजै छै, दूगो आदमी झूठ बाजै छै, सब झूठे बजतै? हँ। छोड़ू ने, आब जे छै बूढ़ सूढ़ भेलै, आब जे छै छोटका कनि बेटा छोड़ि कऽ चलि गेलै, तखन हम कहलियै जे कोनो बात नहि छै, बूढ़ सूढ़ छै। की करबै, बाप छै हमर, आँय, किछु कहियो नहि सकै छियै। बाप छै तऽ की की करतै? मतलब कतहु किछु बाजि देतै, कतहु घिना देतै, गाँव घिना देतै। छोड़ू, हुनका बात पर ध्यान नहि दियौ, आँय? हँ, तऽ हमरा से नहि जे अथी जोड़ै छै से बर्दाश्त। दै छियै खाय लेल। अपन कहियौ। ऊपर वाला तऽ अपने देखै से। छै ने। अपने से कहियौ, ठीक छै ने? नहि तऽ हम नहि सहब, आ नहि तऽ तहन चलू, हमहूँ अहूँ चलै छी बाहर, ठीक छै? नहि छोटका बेटा छोड़ि कऽ चलि गेलै, नहि छोड़ि कऽ हमहूँ चलि जेबै। हम कोनो आ अथी हम जे थोड़े चलि जेबै गछने छियै। बाहर तऽ फेर बाप के के रखतै? बाप के आँय? के रखतै? के रखतै बाप बाप? के रखने नहि छै तऽ बाप कोन अहाँके नाम लैया यौ? हँ। ए नाम लै नहि लै, आँय, ओहिसँ आब कथी फरक पड़ै छै? कथी फरक पड़ै छै? मतलब करबो धरबो करियौ, ताहिके बाद हमरा नचेबो करै छै। हँ, कहियौ ने, कोनो फरक तऽ अहाँके नहि पड़ैया हमरा लऽ कऽ, ठीक छै ने? दुनू बाप बेटा एके पाठ पढ़ने पढ़ने छी। बेमतलब में अहाँ टेंशन दऽ लै छी, बेमतलब में अहाँ टेंशन धऽ लै छी, बुझलियै टेंशन ने? हम लै आँय? छी? टेंशन के कारण जे छै हँ। दवाइ तवाइ खाइत रहै छी, टेंशन अहाँके बीमारी बाप पड़ैत हमरा रहैया। निश्चिन्त से रहऽ देत तखन ने यौ। आ ये छोड़ू ने, जाउ खाना खाउ, आराम करू। खाना खाउ, नहि खाउ बुझलियै? खाना एखन। आ कनि देखियौ, बाबूके जे छै चटनी नहि देबै, बुझलियै? आमके चटनी ओना तऽ डॉक्टर मना केने छै, ई सब नहि खाता, लेकिन हँ, तऽ तरकारिए डॉक्टर बना मना तऽ दियौ, केने छै। कनि कथी तरकारिए तरकारी बना बना देबै? अखने तरकारी बनेबै? आब देखो। अखन नहि बनतै कोनो तरकारी, रातिमे बनतै। तऽ दालि भात आ चटनी खेतै बाबू। तऽ दियौ बना कऽ, दियौ अहाँ, अहाँ दियौ बना कऽ। सुआद तऽ जे छै झगड़ा लगैया, सुआद जे छै झगड़ा लगैया अहाँके। हँ, तऽ कहलहुँ ने जे जेहने बाप यऽ तेहने बेटा छी, बुझलहुँ ने? बापो कलंक उठबैया जे हमरा खाय लेल नहि दैया, अहूँ तेहने छी। दुनू बाप बेटा एके रंग छी, दुनू हमरा लग अथी करै छी झूठे कऽ। हँ? ये कथी करै छी अहाँके हम? किया तऽ अहाँ अहाँ सब तऽ किछो नहि करै छी यौ, हमही जे करै छी से हमही नटिन छियै ने, सिंह बढ़ल छी, हमरा देखै नहि छियै, मतलब सब ने अहाँके लड़ाइ करै मुँह में जे जे अबै से से बकने जाइ छी। हमरा हम तऽ कोनो मुँह में बाते जे नहि छै जे एहिमे, तऽ कथी जे छै ई लेल झगड़ा हमरा करियै बाप खून के? खौलल यऽ जखन से मौगी हमरा कहि कऽ गेल। आ ये एनाहिते जे छै ने समाज जे छै ने झगड़ा लगाबऽ के कोशिश करैत रहै छै। ओ सब तऽ चाहै झगड़े लगबै लए कोशिश करै छै। अहाँके अहाँके बाप जाने आइ गेलियै, अहाँ बड़ अहाँके जाने गेलियै, आस पड़ोस के हैं? आस ओ पड़ोस सब तऽ के चाहै छै जान कि गेलियै। कखन एकर घर टूटे आ हमसब जे छै हँसी मजाक करैत रही। हँ यौ, लोकके अपनो घरक नीक जे रहै छै ने, अपना घरमे कनि दुःखो होइ छै तऽ लोक कनि बाहरमे प्रशंसा करै छै, बुझलहुँ ने? अच्छा, ठीके छै, आबऽ दियौ तऽ हम बात करै छियै। छोटकाके गुणगान दूध के गाबै दूध, पानि के पानि भऽ जेतै हँ? तखने। तेँ ने छोटकाके गुणगान गाबै छै। खाइ छलै ओकरा पास ओते तऽ अपन दै छलै, अपन जे मोन होइ छलै से खाइ छलै, पियै छलै। हमरा पास रहत ओते तखन ने खायब पियब ओते। आ ये तऽ कोनो बात नहि, आबऽ दियौ ने, खाना खाएबे आबऽ करथिन दियौ तऽ ने, पूछि लै आबऽ छियै दियौ ने। जेना अहाँ कहलियै। नहि तऽ झूठे कहै छियै ने हम, हम झूठे उठबा उठा रहल हम छी। अहाँके कहाँ कहि रहल छी झूठे? हमहूँ तऽ कहलहुँ, हमरो केओ कहल। अहाँके हमरा बात पर विश्वास नहि है जे हम बापसँ पुछबै? आब हँ? देखो तऽ की करी, आब बाप के सीधे डांटे लगिए, बाप के सीधे जे छै झगड़ा करऽ हम लगिए। तऽ कहै छी छोड़ छाड़ कऽ चलू बाहर, ठीक छै ने? ये तऽ अहाँके संतान हैत ने तखन पता चलत, अखन हँ, तऽ अहाँके नहि हमहूँ पता जेना अपना चलैया। संतानके संग अहाँके बाप वाला हाल करबै ने, तखन हमरो संतान नहि करती, बुझलहुँ ने? लेकिन अहाँके बाप वाला हाल नहि करबै तऽ नहि करती। सब एके रंग नहि होइ छै। जाउ जाउ, हम घर में तऽ जाउ, जाइते सुतू। छी, अहाँ खाउ, ठीक छै ने? हम सुतले रहै छी भरि दिन। तऽ नहि खाउ? एगो अहीं सब नहि एगो बड़ खाउ नीक हम, छी। आँय? खाउ, मुरू ने तऽ। जखन कनिको कनि खाइत रहै छै तखन जे छै एकरा जे छै पता नहि की धऽ लैत रहै। पहिला पैसा दऽ दी तब चलि जैती, चलि जैती छोटके, की करू? आ, फेर दालि भात, दालि। आ बैसऽ बैसऽ। पैसा भेलै। की भेलै? हमरा की होतै, गाँवेमे गेल सोचलियै ककरोसँ कर्जा उर्जा उठा लै छी। कर्जा उठा लै छी? ते 3-4 हजार लऽ के कनि हम सोचलियै कि बड़का छोटका लग कनि भेँट करे दिल्ली जइयै। कथी लेल? कथी लेल या मरू से बड़ नीक आँय? कथी चीजमे दिक्कत होइ छै, आँय? रे जब बुझै छी डॉक्टर हमरा कहने भोरेके खाइ, तऽ तोहर बहुत 8 बजे उठबे कर। 10 बजे बनबै, 12 बजे दै। ओ तऽ अखन बीमार छै, हैं, कनि मनि लेटे जल्दी भऽ जाइ छै तऽ एक 1 बजे दू तेना झगड़ा करै छ। तू घर पर रहै छी, तू तऽ चलि जाइ छ ड्यूटी, घर पर रहै आ छी। एकटा बात बताबऽ तऽ तू ककरो किछु कहल लग जे हमरा जे छै पुतहु खेनाइ नहि दैया, बढ़िआँ खेनाइ नहि दैया, सब्जीमे खेनाइ नहि दैया समयसँ, हैं? ककरो लग नहि हम कहलियै, हम खाली नेंगरा के पुतोह लग बजल। कैला कहलक, हैं, हमर पुतहु? जेना अभी तोरा लग बजलियौ हन। हमर घरवाली नहि दै छै बना कऽ, हैं? झूठ बात छै ने, खाली नेंगरे के पुतोह लग बाजलखिन। हँ हँ, आओर कतहु नहि बाजलखिन। हँ। ओने हम डीजे बजा के अनाउंस कऽ के ना। कहलियै। तऽ हम झूठे कहै छियनि? हँ। के कहलक? से कहै छियनि, के कहलका जे एकरा लग बाजल हेतै से कहलकै। हँ, तऽ जकरा लग बजलियै ने, कहलक ने तऽ ठीके। हँ, तऽ एतेक नहि नचबो। टिकट कटा दे, हम तोरा घर में नहि रहब। हँ, तऽ जाउ तऽ छोटका लग। तऽ जा। जाबो। जायत तऽ चली गेल। जेकरा पास में जेबह से कहलका आबऽ के लेल से पूछै छै तो बाजी? तू पूछै छै कि बाप केहन छ, की खाइ छ, की पियै छ? हो, हम ही छियै तऽ जिंदा छ। नहि, हम सब खाइ छियै घी। बुझलह? बनीता। हैं? बुढ़बा के जे छै। केहन देह बुलंदगर छलै, केहन आ किया सुखा गेलै तोरा? बाप रो बाप, बाप रो बाप, बाप भऽ कऽ नहि बुझै छहक तऽ आस पड़ोस कते बेटा बुझतै? भऽ के बाप के दर्द बुझै छी, बेटा भऽ के बुझै छी, आ तोरो बहु बुझ रहो। नहि, हम तऽ नहि बुझै छी। हँ? नहीं बुझती सएह रहै तऽ। तऽ बुढ़वा के ई नौटंकी करबे करतै। सएह तऽ कहै देखो, छियै। देखो। ठीक छै ने? रे तू खोल। कोनो बात नहि, कतबो जे नचबै छै ने, अरे लोक तऽ एक नाश में भऽ तू लगा। जेतै, बुझलक ने? नाश भऽ जेतै। हम कोन- बड़ कोन छोटका अन्याय करै? कुदै छै। जे बेटा तोरा एको बार जे पूछै नहि छै, एकोटा दवाई के पैसा नहि दै छै, ओकरा लग तू जे टिकट कटा, हैं? पूछै नहि छलै। ओहन बेटा तऽ हमरा लगे सातो जन्म नहि भेटत, चली। आब देख। हँ, तऽ दियौ देखै पैसा छह? आनि कऽ जतऽ से वएह जे छै जेतै। गाँव वाला सब बजै छै सही छै ने, हैं? जतऽ- हम तऽ गाँव वाला सबके हँ। झूठ बजै छलियै। नहि, एतऽ हम झूठ झूठ बाजै नहि छलियै। जे उचित बात है सएह कहलियै, आ कोन खराब भेलै? हँ, तऽ चलि जा, चलि ओएह जा। मने भेलो कि तू अपना कनिया के कहै छी भोरे कनि दऽ दियौ, बापके तबियत खराब है, एको कहल भेलो? ओ तऽ कहै नहि छियै, कहै नहि छियै, तू बुझै छह। तू कटबेबा कि हम कतौ आरो? हम नहि कटबेबा, आ चलि जा, चलि जा, आ फेर तोरा तऽ एहि बेर मरै लए रहबै, जीता जिंदगी हम मरि जेबै, मरै लए हम रहब। देखै छियै ने?